दीदी, ये दीदी, बाप रे, आइ हमरा बड़ा मोन ललचैया अंडा खाइके। आ बुढ़वा बुढ़िया तऽ गेलैया बाहर। दीदी ये की भेल छोटकी, कैला एते हल्ला केने छियै? एना आबू ने जल्दी। की? ने सुनू ने। की कहू? जाउ ने अंडा अंडा लए कऽ आबू ने, अपना आरके आइ अंडा खा लै छियै जल्दी, बुढ़वा बुढ़िया नहि छै। ये से बात हम बुझै छियै, लेकिन अपना सब अंडा खेबै से पता है ने बाबू आ माय वैष्णव छथिन। अरे वैष्णव छै तऽ ओ सब गेलैया खेत पथारमे गेल हेतै, तऽ अपना आरके उसैन कऽ खा लेबै बिरयानी तिरयानी बना कऽ। नहीं ये हमरा डर लागे, पता चलते घर में तऽ घर में रहो नहीं देते अपना सबके। एना करबै तऽ केना जीवन जीबै? से बात तऽ ठीके कहै छियै, एना करबै तऽ जीवन केना अपना सब जियब? डरि डरि कऽ जाउ ने, लाबू गऽ ने अंडा। हाँ ठीक है, हम चौक पर से लेने आबै छी, बुझलियै? हाँ। आ ताबे अहाँ सब किछु ओरिया कऽ रखने रहब। हाँ ठीक यऽ, हम ओरिया कऽ राखै छियै। हे देखब जे बाबू नहि आबे, ठीक ने? अखनी तऽ ओ गेलैया, कनी देर होइ छै, ओ एतै साँझे कऽ, जाउ ने। ठीक छै, तऽ हम जाइ छी, लऽ कऽ हम आबै छी। जाउ। कते टाइम लगा देलकै दीदी, बाप रे। बुढ़बा बुढ़िया आबै से पहिले हमरा आरके हाली हाली बना कऽ खा लेतियै। जल्दी आबि जाय, तब तक हम मरचाइ प्याज काटि लै छियै। बाप रे, जल्दी जल्दी करै छियै। दीदी एबो ने करै छै। कनिया। हाँ। हैया लिअ, अंडा आनि देलहुँ। आनि देलियै? सुनू ने। की? अहाँ जल्दी जल्दी उबालू, हम जल्दी जल्दी मरचाइ प्याज काटि कऽ चटाचट कऽ बना कऽ फटाफट कऽ खा ठीक है, लेबै। तऽ अहाँ जल्दी काटू, हम उबालि कऽ रखै छी, ठीक ने? ठीके यऽ, ठीक ठीक यऽ। छै। अहाँ उबालू जल्दी। ठीक उबालू छै, ठीक छै। हम हैया जल्दी जल्दी काटै छियै, फटाफट भए जेतै। ये भए गेलै कनिया? बस भए गेलै, काटै छियै। हे जल्दी जल्दी काटू ने, भऽ गेल छै, अंडा उसना गेलै। ई कोन घरमे बियाह जे भए गेलै ने अपना आरके, जे कहियो मीट मछली नहि अंडा खाइके मौका मिलै छै। हाँ ये कनिया, हे हमरा तऽ डरो लागे, कहीं बाबू आबि जेतै चाहे माय, तऽ की करबै यै? की करबै? हे देखैत रहबै ओने गेट एने एने जे काटे पर ध्यान देने रहब। हम देखै छियै, इएह चलते तऽ हम गेटे पर कहैया काटै छियै। हाँ जल्दी काटू, देखियौ अंडा उसना गेलै पूरा। दीदी। हाँ, जल्दी जल्दी अंडा छिलियो ने, तब तक हमरा हैया भए गेलै काटल। जल्दी काटि कऽ लेने आबू ने, तऽ दुनू गोटा मिल कऽ छिलै छी। कनि एना ओनू अहाँ देखू, हम तऽ देखै छियै। ई हमरा तऽ डरो लागि रहल है, कहीं पकड़ेबै तऽ अपना सबके छोड़थिन ने, घरो से भगा देते। पकड़ेबै, पकड़ेबै कथी के? आ तुरते हैया भए गेलै हैया काटल, हम आबै छी। सुनू ने, आउ ने एतऽ, दुनू गोटा मिल कऽ छिलै छी। आबै छियै, भए गेल। हाँ जल्दी आउ। हैया देखियौ ने, काटि लेलियै। ठीक। लाबू ने जल्दी जल्दी, देखियौ ने यौ। नहि केओ आबै है, ध्यान लेकिन देने रहबै, एहन नहि जे अंडा खाइके सजा अपना सबके जिंदगी भर भोगे पड़े। जिंदगी भर बुढ़बा बुढ़िया के तऽ अंडा तऽ की, अंडा के सुहानियो नहि लागै लए देबै। हाँ, खाना उना बना कऽ आ हाँ। चूल्हा के नीप कऽ राखि देबै की? हाँ जल्दी जल्दी करू ने, दुनू गोटा अपना आरके भिड़लियै कथी खातिर? ई घरमे बाप रे बाप ताक झाँक ताक झाँक करैत रहै छै, जेना ने कुत्ता सुनि कऽ हड्डी आबै छै, अहिना सुनिए कऽ एतऽ घरमे। बाप रे। अहाँ छै तऽ कनि हमहूँ खा लै छी, अहाँ नहि छलियै कनिया तऽ घरमे, तऽ हमरा हिम्मत नहि करतै जे हम खेबै अकेले। एँ, कते डरफोक छियै अहाँ। बुढ़बा बुढ़िया ओने डरे खेत पड़े पथार गेलै आ बस चट दना लाबि लेतियै अंडा, चट दना खा लेतियै। से बात अहाँके तऽ बड़ हिम्मत यऽ, अहीँके चक्करमे हमहूँ खा लै छी। ये जते दिनसँ अहाँके शादी भेलै दीदी, अहाँ कहियो नहि एतऽ खेलियै यऽ? कहियो नहि बनेबो नहि कहियो केलियै हम तऽ, आइ तक तऽ देखबो नहि केलियै, बुझलियै? हमरा तऽ रहल नहि जेतऽ मीट मछलीके बगैर, अंडाके बगैर तऽ हमरा रहल नहि जाइ छै। हमे तऽ देखै छियै कते दुबरा गेलियै यऽ। हँ से बात तऽ ठीके कहै छै। हम आबै छी फेक कऽ, ठीक छै? हँ आबू, जल्दी आबू, बड़का लोहिया लए नहि आब। आब तऽ अंडा भए गेलै छिलल, जल्दीसँ लोहिया चढ़बै लए कऽ आबू, जल्दी लए कऽ आबू। इहो प्याज काटिए दै छियै, कनि बेसी करि कऽ बनेबै ने, हमर घरोवला खा लेत। आबू ने ये दीदी, हमरा कटा गेलैया, जल्दी आबू। हाँ आबि गेलियै। चढ़ाबू ने, जल्दी चढ़ाबू। देखियौ, हम काटि देलियै, भए जायत ने? हाँ ये भऽ जेतै। तेल लेने आउ ने जल्दी। हम लए कऽ आबै छियै, सब कुछ राखने छियै, हैया हाँ निकालि। जल्दी लऽ कऽ आबू। आ लियौ बाप रे बाप हमरा तऽ अंडा देख कऽ दीदी जी सब पानि गिरै छै ये मालूम कहिया है बनतै अरे बाप रे ये सुनियौ ने हम्म, पता है अपना जे फोचा के करै छथिन हँ तिनका घर में बनै छलै अंडा हँ चाहे मीट मछली तऽ चोरा चोरा के हमरा दऽ जाइ छलखिन अपना घर में तऽ बनबे नहि करे से तऽ बुझले है हे ये अहाँके मन नहि आरो करैया तेल खाइ दियौ ने अहाँके मन नहि करैया खाइके कहै तऽ छी मोन करे तऽ वएह कक्के काल्हि हमरा दऽ दै छथिन आरो दोसर तेसर हमरा के पुछतै घरमे तऽ बनबे नहि करे नहि बनैया ओ तऽ हमरो पता यऽ ये हम तऽ अंडाके बिना रहल नहि जाइ छै हमरा जल्दी दियौ ने रुकू ने अंडामे पहिले छेद करे दियौ ने तऽ उड़ि कऽ पड़त मुँहे कानमे देखैत रहब कनिया हम देखै छियै बुढ़वा बुढ़िया नहि आयत ये लियौ ने हम धनियो तोड़ि देत हौ दियौ तऽ फाँसुल दियौ तऽ काटि देबै जल्दी लिअ। जल्दी दीदी हँ कहू ने एहन के बनेबै एहन के बनेबै जे बाप रे बाप खायमे मोने लागि मन जायत लगतै हँ भए गेल तेल गरम कनि आर गरम हो जाए तऽ नहि सड़ि जेतै पूरा अंडा लोहिएमे बुझलियै हमरा तऽ मन करै छै कखनी खाइ चाटि चाटि कऽ बनतै तऽ चाटि कऽ। खायब आरामसँ ठीक छै टेंशन नहि लिअ ये अहाँके नहि मन करैया जखनिए खा ली देखो मोन तऽ करे लेकिन बनि जेतै तहन आरामसँ दुनू दियादनी बैस कऽ खा लेब आ चूल्हा चौकीके पोछि पाछि कऽ नीकसँ राखि देबै ठीक छै हँ हम पारामे छियै ठीक यऽ हँ हँ ये ये एकर राखू ने अभी नहि एकर काम छलियै हमे राखू दियौ नहि रुकू रुकू डालि देबै ने तब हम ठीक छै ठीक छै दियौ भए गेलै तेल भए गेलै जल्दी दियौ जल्दी जल्दी बन जाए हम खाए अंडा बिरयानी आया जोर जोर दिल से से नहीं ना पानी जोर जोर से नहि ने गाँव के सुनि जेतै तऽ कहि देतै घरमे हाँ यो लेकिन हमरा तऽ पता छै एकरा देखल बिना हमरा रहल नहि जाइ छै ये दाइ गे दाइ ई कथी भऽ रहल छै अंगना मे आँय ये माय गे माय ई दुनू कुलक्षणी ई कथी ये बड़की की कहै छै की बना रहल छियै ये ये माय ई पता ये एकर सब्जी बनेबै बढ़िआँ से बिरयानी बिरयानी बनेबै जखनी बिरयानी बिरयानी तोरा दिमाग खराब छै गमिया गमिया हमर देवता पितर सबटा भरोस भऽ गेल देखो तऽ ई अंडा बना रहल छै आ ये अंडा छोटकी नहि नहि बुझै छियै। छै तऽ अहूँ तऽ बुझियै रहे हमरा अहाँ सिखबै छियै ओहि चौक पर नहि एनाही बिकैत रहै छै देखो कते महकै छै अंडा बाप रे नहि बाप छियै ये। एकर बिरयानी बनै छै एक बार बाजि नहि सकै छै बाप रे कते अथी भऽ गेल फेकलियौ ने कहियै हँ जे तक फेर खाइला भऽ गेल खाय ला की भऽ गेल हेबे देखियौ की बना रहल यऽ हँ देवता पितर के अंगना तब जे छै से आइ तक अंडा मुंडगा सब कुछो बनल हन कथी महकै छै की महकै छै बे अंडा महकै छै आँय? राम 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 बाप रे बाप ये ए भगवान ई केहन रक्षतनी सब आबि गेल से नहि जाय ए तोरा सबके कनिकबो संस्कार बात नहि छा ए धर्म भर नष्ट केला कंठी लेने छी ए निकाल दियौ कनिया निकालू ओकरा निकालू तऽ की भऽ गेलै हिनका सबके चक्कर में हमहूँ सब अपन पेट के साइड ली नहि खाओ आँय? सुनियौ आँय, हटा हटा रे तऽ हम फोड़ि देबै लोहिया एकरा जल्दी फेंक फेंको ने खा उठाबू नहि बाप रे बाप आ दुनू जाके बढ़िया से नहा सोना के जल्दी ओकर बाड़ी में के फेंके हटा हटा एकरा नहि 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 माथ फोड़ देबो तऽ हटा बाप रे बाप समाज देखत की करत एते मेहनत से ए, बाप रे बाप भरस कर हमरा हमरा ए तू छुला हगे सबटा अथी कऽ देलक सबटा तोरे क्या दिमाग खराब भऽ गेल नहीं नहीं तो ही कहले अभी बोला के खाइला फेर एते टेस्टी लागत ना एक रुपया खाइ छै ए एहिमे उल्टी कर देबै केना करे करे दर्द रही सब आबि गेल हन से नहि जाय आइ रक्षा सब गए जल्दी भाग में फेंक के बाड़ी में तकर बाद नहा के जा दुनू ये कहाँ पैसा लागल केना फेंक देबै फेकबै ना एकरा पैसा लागल छै तोरा शेर हो तऽ मटर पनीर खा ले सुनू। आइ काया जरे छलो तऽ बुढ़वा बुढ़िया के आइ आलू डर से, पनीर सब्जी सुनू परवल ना। के आगे के केने छै तीमन तरकारी के कमी हटा ई बुढ़वा बुढ़िया के डर से अपना बेटी से साइड देबै ए हटेबे नहि करबै एते दिन हमहूँ नहि बजलियै लेकिन आब देह बजबै मे देह मे ई सब भिड़बे नहि करत अपना आरके बिरयानी बनाबू एकरा सोझा मे खेबै तू भाग ने फेंक ने कर यहाँ बाहर खेबै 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 डालू ना अहाँ यहाँ बाहर ई समझाइ दुनू दै के छै फसलाबै छै, अहाँ बिरयानी डालू ना डालू। ई सब के कह के बोल देला हम के के घर के तू कहने भी तू अबे, देबी रे जे हमरा से पहिने तू अरे गेली कथी खेत बा पर तू जे गेलही देखै ले से कथी देखलही की देखलियै रक्षातनी सबके लऽ अयली हन आ कोन गाय गोरू खाय अच्छा लए। यानी हम अथी केलियै आँय गै हम कहलियै बनबै लए चुप सबटा कर, तोहर तोरा बुझै छियौ झाँटि देबै तू हम पुतहु से मिलल छै हम मिलल तू छियै? हाँ तू पुतहु से मिलल छै अरे तुहे ने गलही जे चाटि कऽ की कहाँ जे छै से खा कऽ तब अयली हे दिन का दीनानाथ हे साउथ गुरु कहने छलियै हँ हँ जे हम गुरु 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 करै छियै गुरु गुरु करै छियै लागे आबू घिरु घिरु धमान कहे नहि खाय लायक तेनाहिते करै छथिन अहाँ ई नहि कंठी खाइ लेने हमहूँ सब छियै? नहि खइयै गे दलित रही सो गे हटा ने गे फेंक ने गे कला नहि घिना फेकबै, रहल छै ओहिमे पैसा लागल छै आब आब इहो से नीक नीक चीज मंगा मंगा के खेबै घर गे में देवता पितर नीक नहि छै सबटा जे छै अंता भऽ जेतै बाप रे हमरा बेटा भऽ से के जेतै, किछु भऽ भऽ जेतै, भऽ जाय जेतै ए बड़ा भऽ जेतै एना सुनू अरे हमरा तऽ, धर्म भर देवता नष्ट- नहि कहै छै खाय लए अहाँ सब देवता के पूजू बाप रे हमरो आरके बाप। देवता के पूजै छियै लेकिन नहि खेबै ई चक्कर आ माछ छोड़ा मारके छोड़ा रखबै। कतऽ गेलै कतऽ गेल बेटा यौ हँ हम आ किया आयल नहि छै गेलियौ मुड़ी मचरा मरै लए चलि गेलहुँ कि कतऽ गेलहुँ चिंग लियौ, देखो देखो तऽ चिंग लियौ। हम नहि रहब हमरा तऽ कतऽ जेथिन आ निकलू। कतऽ जेथिन नहि जेथिन निकलू ने, हमरा आरके जा जा। चल रे जा, भाग जेथिन, भाग जेथिन। है, घर से निकल। ए है, निकल निकल केना निकल निकल लाठी लगा के बैग है, बैग है। बैग है, बैग है, बैग है, बैग है, बाप रे बाप, बाप रे बाप, अपनो नहि खाइ हे सदगुरु हे सदगुरु हे जान बचवा भाग ने रे मनसा भाग ने अपनो नहि खाता हमरो नहि खाइ देतै। अपनो नहि खाता हमरो नहि खाइ देतै। एना सुनू ने, लियौ दुनू टाके मारि कऽ भगबू भगवा कऽ खेबै ई चक्कर छुआ के आइ हम जाइ छी अथी देख अरे बचा दे मैं भाग ने रे मनसा भाग ने देखी तऽ देखी तऽ जान भर नष्ट भऽ गेलौ गे बाप रे बाप गै मुँह मुँह में अंडा चलि गेलौ गै मुँह में अंडा चलि गेलौ गै जान भर नष्ट भऽ गेलौ बाप रे बाप रे गे ये तोरा गोछिया के जनमल सब छै गे गे हमर देवता आब खा ने, खाओ। एकरा नीक नहि हेतौ गे वैष्णो के जेना कहि रहल छी भाग ने भाग ने आराम नहि, की भेलै बाबू के? रे की भेलै रे चक्का ठेवा रे तोहर बहू देखी एकरे बढ़िया से भंगी कर ई बगिया हा ए बहू के मन बढ़ा देलकै ना भौजाइयो के मन बढ़ा देलकै कथी मन बढ़ा देलकै हन? छोटकी तऽ छोटकी बड़की केहन भऽ गेलै गे, की भेलै गे? कथी लए तू सब हंगामा करै छी? अरे वैष्णो बेरागन के घर तोरा तऽ बुझे के चाही माय बाप हमर जे छै से वैष्णो यऽ आ देवता पितर हमर अंटार यऽ आ तब देखे तऽ तोहर बहू अंडा बनेलको हन घर में के दाइ के दाइ रे तहु सा तहु सा कैलको हन तोहर बहू एगो अंडा लऽ कऽ ससुर के मुंह में ठुस देलकै आब कऽ हम दुनू प्राणी मरब के जियम आइए बाबू के मुंह में अंडा किया ठुस देले जब बाबू बेसना भई त अम्मा नहि ठुसलियै दीदी अहाँ ठुसि देना आई अहाँ किया एना के लिए हम कहला किछो करबै तऽ बाबू गिरलै ना अंडा टूब सीना बाबू के मुंह में घुसि गेलै बुझलियै बाप रे बाप सुनही सुनही जब बुझै छियै कि माय बाबू बेसना भई त अंडा बना घर में जरूरी है अरे अंडा के हाथ पैर छै जे अपने अपने टूब सना मुंह में चलि गेलै जब तक दुनू मौगी ओकरा मुंह में नहि ठुसलकै हन तब तक केना चलि गेलै मुंह में अंडा यौ देखियौ ओ देवता पिता के मानै छै आ कहे अखनिये झूठ कहै छै ई सब वैष्णो छै तऽ हमरा आरके कते जी के दाब जी से पानि गिरैत रहै छै अंडा खाय के से बदल बात ये तूहू तऽ सहिए नैहरा कहै में जाकऽ खोगो एनिया, हाँ? एनिया। चाहे जे घर से बाहर जतऽ मैं- ततऽ खोगो की रे सबके अपन अपन आत्मा के बात होई है कोई पहले आत्मा तब परमात्मा अगर मान ली कि तू वैष्णव छी तू नहीं खाई छी ही तै के मतलब नहीं कि ई सब अपन आत्मा के जारि देते आँय? एकर सब इच्छा है खाए के तऽ खाए दे भले बर्तन बासन अलग कऽ दी तू अपन बर्तन बासन अलग कर दे आई दिन रात जे काई कट कट काई कट कट मीट मछली ला अंडा ला करत रहै छी तऽ ई सब नीक लगै हो तोरा बहू के अगर खाइए के छौ अंडा जे छै से मुर्गा मीट तऽ ठीक छै दूरा पर जे छै भूसा वाला घर गोइठा वाला ओहिमे सब बर्तन सब हाँ, चूल्हा सब सब कुछ ओतऽ अलग बना के करि देबै। खिएतै। बुझले ऐ बाप के बनायल छौ भूसा वाला घर ऐ गे एक तऽ धर्म भर नष्ट कऽ देले ऐ गई पहिले चल गंगा स्नान दुनू प्राणी करब जा, बुझली आ ओकरा एलाके बाद दुनू टा के घर से बाहर करब हम एहि घर में नहीं रहब एहि घर में नहीं रहब हम सबटा नाश कऽ देलको गे धर्म में नहीं बाबू रहब कथी की केला गर्दन में के सातो जे बसले अखन हमरा जे छै होय ब्लड प्रेशर छौ अखन जे बसले छै अपने जबरदस्ती अंडा खा लेल हम हाँ हाँ? हम छिपा पर गिरला है त अंडा किया मुंह में अहाँ भरल है अपने से धऽ लेलियै मुँह में अंडा गई मैं गई गई ओम करा का ए कहि रहल यऽ दुनू मौगिया बुढ़बा के खाय के मन रहे खाय के खाय के ना दीदी हां देखियौ खाय के कंठियो तोड़ के कंठी तोड़ के फेंक देलकै खाइ देखै छी दुआरे। खाइ के मन हेतै कंठी तोड़ का पहले गंगा स्नान को का पड़े गंगा स्नान की पूरा जाओ। ए पूरा पंचायत के बेचबो आई देवता पूरा गांव के के बेचबो जा तू सब जा जहाँ हम जाके तो जेबे करो माथा दुखा देलक ई सब चल गंगा स्नान कर गए घर में देवता पितर के की करबै गई मैं हाँ, जा, जाओ, पहिने गंगा स्नान करबी तखन ने देवता पितर गए। आय गए, तू हमर धर्म पत्नी छै, नहि तो खाइ छै, हम खाइ बाबू छी। हाँ। तू जा स्नान कऽ के हाँ। तोरा आबे से पहिले सब कुछ अलग कऽ देब, चूल्ही चौका बिसाइन वाला जते बर्तन है सब नहीं अलग नहीं कऽ नहीं देब। नहीं, तो सब अलग कर ले। अच्छा ठीक है, हम सब अलग आब कऽ तऽ देब, जा। अहाँके धर्म नष्ट भए गेल, आब तऽ जा। अहाँ अंडा खा लियौ एकटा तब जायब। सदगुरु से माफी मांग लेबै, सदगुरु से माफी मांग लेबै। जा ना हो, चल, बाप रे माथा चल लगे कथी तक छै, चल। रोक ने रे, कथी हम जाइए? हे उठाओ, बन अंडा बन। एकर मतलब छै जे तोरो अंडा खाय के मन करै छौ। की खो। करतै मंगला, की तोरा मन में छौ से हमरा कुछो कह। नहीं, तू जो हम सब अलग कऽ लै छियै, सब कुछ हटा लै छियै। यानी तू नहीं मानबी, अंडा खेबे करबी? हाँ, तऽ खेबै, अगर हम तऽ my खा बाप ली। तोरा दुनिया से मरि जेतौ तैयो कोनो गम नहीं छौ। मरि जेबही तऽ या छोड़ि देबै, जो। ठीक छै, रह तऽ। यौ माथा दुखा देलक। केहन हम कते बचा दीदी बचा। एकदम। है, अहूँ सबके तऽ सोचे के चाही ना जे बूढ़ा बुढ़िया से चोरा के बनबे के चाही। हम चोराए के ना बनबै छलियै, आब चलि एलै, हमरा आरके पता छलै कि बीच चलि अगरा में बनेबै तऽ चोरा के कोनो कोना में लऽ जैती चूल्ही के उठा के। कोना में कतऽ घर में बनेतियै यौ? अच्छा चलू, जल्दी जल्दी बनाउ, हमरो देब खाय लए। हम जल्दी तऽ- बनाउ। हम दीदी धोए के लाबै छियै, देखियौ ने केना करि देलकै बुढ़वा। ठीक है, जा। बुढ़वा तऽ आब खेबे करतै अंडा, देखियौ ने।